नमस्कार दर्शक बीन, हम पूजा जनकपुर वाले अपने सबके समक्ष उपस्थित भऽ चुकल छी A P Shah music channel पर। और जँ एहि चैनल के वीडियो सब नीक लागैए तऽ प्लीज दर्शक बीन वीडियो देखलाके बाद चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, लाइक कऽ दियौ वीडियो के सेहो, और कमेंट करू और वीडियो के शेयर सेहो कऽ दियौ। और अपने सब ई कोरोना वायरसके लऽ कऽ लॉकडाउन छै, ताहि लऽ कऽ हमसब लॉकडाउनके कोनो ओहन उल्लङ्घन नहि कऽ कऽ हमसब फैमिलिए छी, हम सब जना घरेमे शूट करि रहल छी, बाहर जाकऽ नहि शूट करि रहल छी। आओर एहि लॉकडाउनमे अपने सबके बीच बीचमे किछु मनोरञ्जन करबैत रहैत छी ताकि अहाँ सब अनावश्यक तनाव नहि ली, किछु वीडियो देख कऽ मनोरञ्जनात्मक वीडियो सब देख कऽ तनाव मुक्त रही आओर घर परिवारके साथ घरेमे रही आओर सेफ रही। धन्यवाद। एते पेट दुखाई है, घर तो बना लेली लेकिन टॉयलेट नहीं बनवा सकती। अभी बुझाइ जेना लॉकडाउन में कतऽ जाओ, बाहर आ जाइ छी तऽ पुलिस धऽ के खिया रही है, घर में टॉयलेट नहीं। हम तो एहन आफत में पड़ि गेली। कतऽ जाउ, की करू, आब बुझाय पानि के भऽ जेतै, कोनो उपाय तऽ लगबऽ पड़त। टॉयलेट एहि दुआरे कहीं बनबऽ, अभी लॉकडाउन एहन समस्या, एहन समस्या भऽ गेलै कि बाहर जाइ छी तऽ पुलिस मारैए, खेत चौरी जा नहि सकै। हमरा एके गो उपाय, दोसर विकल्प नहीं, नहीं तऽ पागल भऽ जाए। जनकपुर वाली माइयो है साथ में, तो जा फिर से लेकर लगे कत दे बहुत नहीं जा सकते अभी हम। ऐसी घरे में कोनो कोना में धर दिया, बाद में नहीं रहती क्यों नहीं। गे ई सतुआ, ई सतुआ के धैने छलियै ओहि चौकी तर में? ए बुढ़िए मोगी के घर में से निकल है, होती दवा का खाइत होती सब दिना। सतुआ एम दिना तो कहलिए माँ ये कनी सतुआ लाइबलू त नहीं मुझरकी बुढ़िया, मन तो करिया बाढ़ लग मुझरका दै छी, एतनो नहीं अनल कि सतुआ। अभी सतुआ के सीजन खत्म भ गेलै त सतुआ घोरि घोरि चोरा चोरा के देखी ना, ओहि केबारी तर में से निकले सतुआ घोरल त निकले है चौकी तर में से। बाप रे बाप, लेकिन गोन दही केला ई सतुआ एते बुझाइय बेसी दिना के होते, तही दुआरे गन दैये। केहन है पेटमुहा वाली बुढ़िया, अकेले अकेले घर घर में खाई बसिया के केहन छै? कथी केहन छै? आँय? अकेले अकेले देखू तऽ सतुआन दिना कहली सतुआ दिला तऽ कहीं हेबे नहि करल है, हेबे नहि करल है। अकेले अकेले केना के सबर सोखी केना खाइ छै तू? गमाय गमाय, हम छियै सबर सोखी आ ई मैया मंदोदरी तऽ कतो सुपातर। बाप रे बाप, नहीं, नहीं। नहीं कहे मुँह सीता जी खा करनी सुपने खा जी खा, ये हमरा नहीं सिखाओ। ये तो तऽ पचतौ न, बुझलक कि नहि? आँय, हम पूछै छी ई हम छी घर में तऽ के है घर में? ई हम छी घर में। तऽ के है घर में? अच्छा निकलले है एकरा खोनही में से। हमरा खोनही में से? हाँ, अहाँ के चौकी तर में छल। ये कैला झूठ बाजै छै? ना, हम ये कोन दिन के लागी तू झूठ बाजै छै? आँय? हम झूठ केला बाजै? कह ना कनी हमरा। एकरा जकाँ झूठ बाजै छी? कहलियै अम्मा ये कनी आनि दू सतुआ, सतुआइन दिना सतुआ के तऽ एकटा हमरा एकटा कोन नहि मिललै आ सतुआइन खत्म भऽ गेलै। तऽ ई लॉकडाउनमे देखी ने लोकके भात दालि तरकारी खाय लए आफत है तऽ चटनियो भात खाय लए आफत है, एकरा सतुआ बादामके निकले कोनीमे दू बसिया भऽ जे कते झूठ बजै छै, जे कोशिश केला कि झूठ बजै छै। हाँ, बुढ़े काला धू झूठ बजै छियै। नहीं टका नहीं मिलतै। हम पूछै छी अगाड़ी में उतोरा सतुआ, हमरा कहै छै खोनही में से निकलल ये। हाँ, तऽ हिनके अथी चौकी तर में से निकाललियै ये। हम नहि धेने छलियै सतुआ। हाँ, तऽ के धेलकै चोर? तू हे धेने हेबे खोलि कऽ चोरा चोरा के चाट। हाँ, बूढ़ भेला के साथ साथ अरदासो कमजोर भऽ गेलै हिनकर। तऽ तऽ उमेर धने घटी तेने अरदास घटि गेल है। ये होती नहीं ने, एकरा याद नहीं है। हे गे, तोहर खर खानदान के यादाश्त कम हो तो हमरा के लगा। हाँ, आ हिनकर खर खानदान के एते अरदास है कि सतुआ तऽ घोर दे है, मुदा यादे ना रहे कि हम घोरली कि ना। गे हम ने घोरलियै, झूठ ने बाजै छी हम। अच्छा ठीक है, हमरा नहीं तऽ हम पटर पटर सुनै छी। सतुआ आबि बसिया भऽ गेल, जे सतुआ ला झगड़ा करै छी सतुए बसुआ बसिया भऽ गेल, जाइ छी फेक दिया। तऽ कहाँ तुम फेंक दै छी हम? आँय? तऽ कथी होतै सतुआ? खायब। तऽ खाब के ना, अपने खायब। बादाम के हेतै दुआरे एते गम कहिह। ए, बाप रे बाप, लोक खाबू गे ओहि लागि छछना फोटी। ए तऽ उठा कऽ देबै कि नहीं? नहीं, हम पूछो ओना तू हमरा फेंक कऽ देबै? इहे माता डॉक्टर संस्कार सीखे ने है लोक। तऽ एते सुंदर सतुआ है गे, अगबे बादाम के है आ तोही दुआरे एते गम के गे। बाप जन्म में सतुआ तऽ खेने नहीं होते तो उ कथी बुझतै गे? हमरे घर में आबि कऽ सतुआ खेलकै यऽ उ तब बुझै है। बाप राज में तऽ कहियो देखने होते नहीं। आ कहाँ दुनू फेंक दिए, एते मोहक के सतुआ है आ हम केना फेंक दिए? हम अपने खायब, हम अपने बैस कऽ खायब, केना नहि खायब? खायब की तऽ दिया। आहा। कहू तऽ एते बढ़िया सतुआ है आ केना कहै छलैया फेंक देबै ले? महकै है कहाँ, देखी तऽ। कनि कनि तऽ अरुआयल बुझाइ है, लेकिन बढ़िया लगे। तऽ कते सुन्दर है, बाप रे बाप। कनि तरुआनि लोगे आब नहि खेबै। कनि कनि महकते। ई ढकना, ई दिशा वाला ढकना के धऽ देने ये? ई तऽ मायके घर में धऽ देने छलै चौकी तर में। काटि काटि के खाइयो नहि बुझाइए। जनकवा ले छियै? हाँ ये। ई ढकना के ये धऽ देने? के धरत? अहाँके माय खैलक उहे की ये सतुआ छल घोरि कऽ धैने, अपने बुझाइ खैलक उ। ओ बाबू, माय खा लेलकै ये? हाँ, माय खैलक, हम थोड़े ना खैली, हम तऽ एतनो नहि छी खैने, माय खैलक। माय केना खा लेती? केना खा लेत माय? मंदोदरी सबर सोखी जे है, खैलक ढकना चाटि चाटि के। ये माय केना खा सकिए? केना खा सकी? हाथ से खा सकैए, हाथ से। माय खाइए नहीं सके, यहाँ बाते नहीं बुझै छियै। ना तऽ हम खा लेलियै ये। ये अहूँ नहीं खा सकै छी। हम जे कहऽ चाहै छी से तऽ बुझू कम से कम। कथी? जनकपुर वाले। आँय? कनि आउ ने, कहै छी एहिके बारेमे। कथी? हे। हाँ। केकरो नहीं कहबै। आइ हम उ सतुआ बारे में केरा कहि देबै? हम कहै छी बड़का भारी राज है, केकरो नहीं कहबै। आ तऽ कहू, नहि केकरो कहबै। हे। गे माय, गे माय। तो हम कथी करू? गे माय गे। घर में टॉयलेट नहीं तऽ हम कथी करू? पुलिस मारी, बहरा जाइ छी तऽ लॉकडाउन होइ छै। कते आगे दैयो रे, मच्छरुआ बजा खसुआ टुटकी वाला मुसहर का फौजी वाला बाप याद यार, तोरा मतलब कथू न सुझालु आ कनी बाहर भीतर चलि ओहि जेतै। टाइम हमरा कथी सुझत? हमरा किछो नहीं मिलल रहतै, इहे मिल गेल ग। गदे गदे, यही से कहै छलियै टॉयलेट बनाउए, टॉयलेट बनाउए। अंदिना में तऽ जेना तेना चलि जाइ छलियै बाहर भीतर। आ ई लॉकडाउन में ई घर से बाहर जाइ तऽ पुलिस मारै है। तऽ कम से कम पहिने जे टॉयलेट बनेने रहती तऽ कम से कम घर में तऽ रहती, बाहर तऽ नहीं जाइ पड़ी। रहती तऽ बनेने रहती तब ना। एहन में जाउ हम, पुलिस मारि देत, हम तऽ बर्बादे भऽ जायब ओहि टाइम में। भगवान, केना खेलके गे? के दया, के दया, के दया गे। छी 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 छी। के? बाउ बाउ। कभी कभी बात। माँ के हम कथी लऽ कहब? अपने दुनू के में राखि लेब। ए जाओ, ऐसा ना सोना का हुआ। गम्मा गम्मा, बढ़िया भेलै पुड़िया के सब सोखी कंठा सारू वाली के बढ़िया भेलै। खाउ सतुआ, बेटा स्पेशल सतुआ खियल। कचिया कचिया के केना का खलिए केहन सब चुकी गे के, कते निमन लगले गे। माँ कहबो नहीं कैलिए, बढ़िया भेलै जे हम नहीं खैलिए गे दैया, हम बचलिए।